ॐ सिद्धमहलक्ष्मी माताय नमः ॐ नमः ॐ सिद्धमलक्ष्मी माताय नमः ॐ

सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः

ॐ सिद्धमलक्ष्मी माताय नमः ॐ सिद्धमहलक्ष्मी माताय नमः

ॐ सिद्धमलक्ष्मी माताय नमः ॐ सिद्धमहलक्ष्मी माताय नमः

सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ

ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः

ॐ सिद्धमलक्ष्मी माताय नमः ॐ सिद्धमहलक्ष्मी माताय नमः ॐ सिद्धमहालक्ष् माताय नमः ॐ सिद्धमलक्ष्मी माताय नमः ॐ

ॐ सिद्धमलक्ष्मी माताय नमः ॐ सिद्धमहलक्ष्मीमाताय नमः

सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः ॐ सिद्धमहालक्ष्मी माताय नमः ॐ सिद्धमहालक्ष्मीमाताय नमः